भगवान मेरी नैया उस पार लगा देना, अब तक तो निभाए हो आगे भी निभा देना। प्रायः संसार के सब भक्त भगवान से निवेदन करै छनि कि हे भगवान, एहि संसार सागर से हमरा पार करू। लेकिन आइ बड़ा विचित्र घटना, गंगा के किनार मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम केवट के प्रार्थना कर रहल छथिन। केवट मेरी नैया को जरा पार लगा देना, जाना है गंगा पार तुम साथ निभा देना। जय हो, जय हो। जय परम पिता परमात्मा के चरण नखसँ गंगा निकलल छथि, जे परम पिता परमात्मा राजा बलि के दरबार में केवल 2 डेग में पूरा ब्रह्मांड के नापि लेला, ओ भगवान बेर बेर केवट के खुशामद कऽ रहल छथि और केवट इठला रहल अछि, जुठला रहल अछि, कखनो एम्हर तकैया कखनो ओम्हर तकैया, जेना भगवान के बात पर ध्याने नहि दऽ रहल हो। ई लीला नहि तऽ और की। केवट भगवान राम के कहि रहल छनि, प्रभु हम अहाँके मर्म के जनै छी। भगवान आश्चर्यचकित, कहू तऽ संसार कहैया हरि अनंत हरि कथा अनंता, हमर मर्म के बुझि सकैया? और ई मामूली केवट कहैया, प्रभु हम अहाँके मर्म के जानि रहल छी। भगवान चकित भऽ कऽ केवट के कहै छथिन, हे केवट, एहन कोन मर्म जे पूरा संसार नहि बुझैया और अहाँ बुझि रहल छी? केवट भगवान के कहलकनि, हे प्रभु, हमरा सुनबा में आयल अछि जे अहाँके ई कोमल चरण के जे धूल अछि, जे गर्दा अछि, ओ कहियो पाथर में सटि गेल छलै तऽ पाथर नारी भऽ गेल छलै। हे सरकार, तैं दुआरे जाधरि हम अहाँके चरण के धूल अहाँके चरणसँ अलग नहि कऽ लेब हे सरकार, ताबे धरि हम किन्नहु अहाँके नाव पर नहि बैसा सकै छी। हे सरकार, किन्नहु नहि बैसा सकै छी। भगवान तऽ सब बात बुझि रहल छथि, अपन भक्तके निहारि रहल छथि, मुस्किया रहल छथि, मुदा केवट बड़ा भावसँ कहै छनि, हे सरकार, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो। भगवान रामसँ केवट कहै छनि, नाव पर तऽ हम चढ़ायब, लेकिन ओना नहि, बिना पैर धोने नाव पर नहि चढ़ायब हे सरकार। बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो। नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनायब यो, नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो। केवट भगवान राम के बेर बेर कहि रहल छनि, हे प्रभु, हम बहुत गरीब आदमी छी, बस एकटा नौका जीवन के सहारा अछि, हमर परिवार के एहि से गुजारा होइए। हे प्रभु, बिना पैर धोने कथमपि नाव पर नहीं चढ़ायब। टूटल फूटल नाव इएह टा सहारा, एहिसँ चलैया प्रभु हमर गुजारा। टूटल फूटल नाव इएह टा सहारा, एहिसँ चलैया प्रभु हमर गुजारा। नारी बनाय से, नारी बनाय से नभ ने उड़ायब यो, नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ायब यो। भगवान राम केवट के आश्वस्त करै छथिन, हे केवट, हम विश्वास दियाबै छी कि अहाँके नाव नारी बनि कऽ आकाशमे नहि उड़त। हमरा पर विश्वास करू और हमरा नाव से पार उतारि दिअ हे केवट। नभ ने उड़त प्रभु नारी तो हैत यो, दू कनिया झगरत दिन रात यो। केवट आब भगवान राम से कहै छथिन, हे भगवान, आकाश में नारी बनकर नहीं उड़त, लेकिन नारी तऽ जरूर भऽ जायत हे प्रभु। आ एकटा नारी घरमे पहिलहिए से अछि, दूटा नारी घरमे यदि भऽ जायत हे सरकार, तऽ हमर जीवन उजड़ि जायत हे सरकार, हमरा पर कृपा करू हे नाथ। नभ ने उड़त प्रभु नारी तो हैत यो, दू तिरिया झगरत दिन रात यो। पीठ चढ़ाए प्रभु, पीठ चढ़ाए प्रभु पार करैब यो, नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनैब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ैब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ैब यो। मंद मुस्काए शीस हाथ फिराए के, प्रभु बोले कर जे मन आए से। मंद मुस्काए शीस हाथ फिराए के, प्रभु बोले कर जे मन आए से। आहा, भगवान राम सोचि रहल छथि, केहन चालाक भक्त से आइ पाला पड़ि गेल है। तैं दुआरे भगवान मुस्किया रहल छथि और केवट भगवान के मुंह निहारि रहल अछि। पैर धोबाक आदेश भेट गेल अछि। केवट अपन पूरा कुल परिवार के बजा लेलक है जे आइ अपन भाग्य के सम्हारि ले, आइ अपन भाग्य के सम्हारि ले, आइ अपन भाग्य के सम्हारि ले सब गोटा। मंद मुस्काए शीस हाथ फिराए के, प्रभु बोले कर जे मन आए से। मंद मुस्काए शीस हाथ फिराए के, प्रभु बोले कर जे मन आए से। कुल के जीवन, कुल के जीवन सफल भयो आयो, नाव अपन हम, नाव अपन हम नारी बनैब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ैब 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 यो। नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनैब यो, नाव अपन हम, नाव अपन हम ने नारी बनैब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ैब यो, बिना पग धोने ने अहाँके चढ़ैब यो।